साहित्यिक पत्रिकाक माध्यमे मिथिला, मैथिल आ मैथिलीक हेतु सक्रिय रहि भाषा साहित्यके भारत नेपाल धरि प्रचार प्रसारमे अहम भूमिका निर्वाहक हेतु मिथिला रत्नसँ सम्मानित कऽ हमसब अपार हर्ष महसूस कऽ रहल छी। संरक्षक प्रभारी नेपाल राम भरोस कापड़ भ्रमर, अशोक कुमार झा अध्यक्ष मैथिली साहित्य परिषद राजविराज, डॉक्टर बैद्यनाथ चौधरी बैजू महासचिव अंतर्राष्ट्रीय मैथिली सम्मेलन। हम ई प्रदान कऽ देबाक लेल आग्रह करय चाहब आजुक एहि कार्यक्रमक प्रमुख अतिथि माननीय संस्कृति मंत्री जितेंद्र नारायण देव जी सहित एहि कार्यक्रमक विशिष्ट अतिथि सबसँ सेहो सहयोग करयके लेल आग्रह करय चाहब। एखन सम्मानित भऽ रहल छथि दीपक झा जी, जे कि सचिव छथि महाराष्ट्र के, एहिठाम हमरा सबके बीचमे आयल छथि। मैथिली के मादे पत्रिका, मैथिली पत्रिका के मादे मैथिली भाषा साहित्य कला संस्कृति के जगजियार करे के काज करैत आबि रहल छथि दीपक जी। हुनका लेल एक बेर जोरदार ताली से हमसब स्वागत करी। वास्तवमे वर्षों लग जाइ छै, जीवन बीत जाइ छै ओ मेहनत करैत करैत, काज करैत करैत, मुदा जँ कही सम्मान, जँ स्टेज पर मंच पर जँ सम्मान पाबैके क्षण आबै छै तऽ बुझाइ छै जे सारा जीवनके उपलब्धि पाबि रहल छै। हमरा बुझाइ छै आइ दीपक जीके तहिना लागि रहल हेता। आ हुनक पिताजी सेहो एहिठाम आयल छथि आ एहिसँ हर्षके अनुभूति की भऽ सकै छै। पिताजीके सामनेमे पुत्र जहन कहि तऽ सम्मानित भऽ रहल छै तऽ वास्तवमे ओहन पुत्र सब प्रति पिताजीके सेहो नाज होइ छै। एक बेर पिताजीके लेल सेहो हमसब ताली बजाबी जे ओहन पुत्रके ओ जन्म देने छथि आ सदैव मिथिला मैथिलीके लेल ओ आगू प्रोत्साहन कऽ रहल छथि। जोरदार ताली। बहुत बहुत धन्यवाद दीपक जीके लेल, बहुत बहुत धन्यवाद। चारिम एकटा नामके बहुत गंथन मंथनक बाद